छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। खरनाके कथा दऽ रहल छी, से सुनू। देखू, खरना जखन करब तखन ई कथा सुनिए लेब कि सुनिए लेब, नैवेद्य पड़ि जायत तऽ ई कथा सुनि लेब। तकर बादमे जा कऽ नैवेद्य धऽ कऽ कनिके टाके कथा छै एहिठमन, कथा सुनि कऽ तखन जा कऽ अहाँ नैवेद्य उसरगब, तखन जा कऽ प्रसाद देबै। तऽ अपने सब लगमे खरनाके कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ, छठिके खरनाके कथा, से अपने सब सुनू आ सबके सुनाउ। ई नहि छै ई सबके सुनाउ, सबके सुनऽ ला छै। जते लोक छठि करै छै सबके सुनाउ, सबके शेयर करू, सबके सुनाउ। तऽ अपने सब सुनू छठिके खरनाके कथा। एकटा गाँवमे एकटा ब्राह्मणी रहथिन। ब्राह्मण गरीबी रहथिन, हुनका माता लक्ष्मीके रहनि, श्राप देने रहथिन, लेकिन माता लक्ष्मी कहलखिन जे ब्राह्मण कर्म करत ओ बहुत अमीर होयत। कर्मपर जे ब्राह्मण रहत से बहुत बड़का अमीर हैत। ब्राह्मण गरीब रहथिन। ब्राह्मणीके 2टा बेटा बेटी रहनि, 2टा 3टा। घरवला जे रहनि सेहो गरीबे रहथिन। आ पूर्ति करा कऽ लबथिन, खाथिन पीबथिन, ओहिसँ की हुअवला छै? आ ओहि दिन ब्राह्मणीके जे रहनि छठि पूजा हुअवला रहनि, आओर ब्राह्मण जे रहथिन से कहीँ चलि गेल रहथिन। कहलखिन जाइ छी गाय बेचि कऽ लायब तऽ छठि करब। गाय बेचय लए गेलखिन बहुत दूर, कहाँ ने कहाँ चलि गेलखिन, नहि अयलखिन। ब्राह्मणी अहर तकथिन पहर तकथिन। बेटा बेटी सब जे रहनि से कहै, गे माँ, तो कखन खीर बनेबही? सभ लोकके घरमे भुसबाके चाउर भुजाइ छै, खीर बनै छै, मारे गमकै छै, तू कखन बनेबही? कहलखिन, बौआ रे, हम बनेबै नहि, हम बनेबै, तू सब कैला चिन्ता करै छै? ब्राह्मणी बड्ड कनथिन आ छठी मैयाके कहथिन, हे छठी मैया, हम कोन उपाय करू? हमर घरवला गाय बेचऽ गेल से ओम्हरे अइ, आ हमरा लगमे तऽ एकटा रुपैआ नहि, हम कोना छठि पूजा करब, कोना छठि करब, कोना खरना करब? हमरा किछु नहि फुराइए। बच्चासभ हमर कहैए, ककरा कहियै? जहन संसारमे केओ नहि रहत, माता द्रौपदी जाबे रहथिन, जाबे पाँचो पाँच घीच कऽ जखन लेलखिन हुनका, हुनका जखन लेलखिन दुशासन घीच कऽ, रजोसला हुनका भेल रहनि, तखन घीच कऽ हुनका सभामे लेलखिन झोँट पकड़ि कऽ, तऽ हुनका ई भेलनि जे हमर 5टा पति से बचा लेत, तात श्री हमरा बचा लेत, हमर जे काकाश्री अइ से बचा लेत। जखन चारू तरफसँ हारि गेलखिन, हाय कृष्णके बजेलखिन। तऽ तहिना भगवानके ऊपर जे छोड़ि देबनि तऽ अहाँके जरूर पूर्ति कऽ देती, राधा रानी कऽ देती, माता रानी कऽ देती, छठि परमेश्वरी कऽ देती। तहिना ओ ब्राह्मणी कहलखिन, हे छठि परमेश्वरी, हे माता रानी, हे दिनकर दीनानाथ, आब अहाँ जानू हम कोना करब। हमरा वशमे किछु नहि अइ, हमरा हाथमे किछु नहि अइ जे हम कोनो अहाँके खरना करब। बहुते राति भऽ गेलै, बच्चा सब सुति रहल हल्ला करिते करिते। आब की करथुन? नैवेद्य तऽ हुनका देबऽ लए रहनि, खरना करऽ लए रहनि, खरना कोना नहि करितथिन? की केलखिन? बाड़ीमे गेलखिन हँ, साग सरिसोके देखलखिन हँ। ताहि दिनसँ साग लोक खाइए खरनाके। साग देखलखिन हँ, ओकरा तोड़ि कऽ अनलखिन हँ, धो धा देलखिन, धो कऽ काटि कऽ चूल्हिपर रान्हि लेलखिन हँ। रान्हि कऽ अपने जा कऽ ओहिठमन 6 ठमन नैवेद्य धऽ कऽ, नैवेद्य धऽ देलखिन हँ। नैवेद्य धऽ कऽ अपने ओ साग खा कऽ पानि पी लेलखिन हँ। भऽ गेलनि। प्रात भेलैए, काल्हि सँझुका अर्घ छै। प्रात भेलैए, बेटा सब जगलनि हँ हुनकर, कठौतसँ झाँपि देलखिन हँ। माता छठि परमेश्वरी कहलखिन आब अहाँ जानू। झाँपि देलखिन हँ। प्रात भेलनि, बेटा सब गेलनि कहऽ, माय गे, दे ने हमरा खीर, दे ना खीर, दे ना, नैवेद्य देलही से खीर दे ना। कहलखिन, जो बौआ रे, कठौत तरमे धएल छौ, झाँपल छौ, जो उघारि कऽ लऽ ले। जखने बेटा सब गेलखिन हँ छठि उघारऽ लेल कठौत, तऽ ओ सोनाके सबटा भऽ गेल हँ। हुनकर षष्ठी देवीके 6टा जे छै नैवेद्य नहि, जे अहाँके नैवेद्य कोनो फुरात तऽ 6 ठमन अहाँ नैवेद्य धऽ देब। षष्ठी देवीके पूजा होइ छनि, 6टा नैवेद्य लोक धऽ दै छै। आ नहि तऽ अर्घ जतेक छै ततेक 2टाके नैवेद्य पड़ै छै अर्घ बमोजी। कहै छथिन कि बाप रे, गे माँ गे, ई तऽ खीर नहि छौ, ई तऽ पियर किदुन छौ। आब माय कहनि, गे, ओ तऽ सागके हम नैवेद्य देने छलियै। गे माँ, हम नहि जेबौ छुबऽ लए, ओ डग डग पियर सोना भऽ गेल। अयलखिन हँ माँ, देखलखिन हँ तऽ छबो नैवेद्य जे छनि षष्ठी देवीके, छबो सोना भऽ गेलनि। छठि परमेश्वरीके खूब पहिले कनलखिन हँ, फेर कहलखिन हँ, हे छठि परमेश्वरी, हमरा पर एते टाके कृपा केलहुँ, एते टाके दया केलहुँ एहि गरीबपर। तखने हुनकर घरोवला चलि एलखिन हँ गाय बेचि कऽ। देखियौ, आबयवला रहै छनि तऽ कहलखिन हमर गाय बिका गेल। कहलखिन अहाँके उम्हर गाय बिकायल, एम्हर माता छठि परमेश्वरी देखू की की देलक। ओहिमे से एतेक टुकड़ी देलखिन हँ, कहलखिन हँ जाउ, बेच कऽ सब सामान अहाँ कीन कऽ लऽ आयब, छठि परमेश्वरीके नीकसँ पूजा करब। देखियौ, माता रानी छठि परमेश्वरीके कृपासँ ओ तोड़ि कऽ देलखिन हँ। बेच कऽ जतेक छठिके सामान सब छलनि हँ, सभटा कीन कऽ अनलखिन हँ। बेटा बेटीके कपड़ा अनलखिन हँ, कनिआँ लए साड़ी अनलखिन, अपनो लए अनलखिन हँ आ धनमान मिनट सेकेंड नहि लगलै, धनमान बना देलखिन। तऽ कहै छथिन, जकरा ऊपर भगवान सहारा रहतै, ओकरा के मनुख बिगाड़ि सकैए? जाकी रहे भावना जैसी, प्रभु मूरत मिले है तिन तैसी। तऽ देखियौ, छठि परमेश्वरीके कृपासँ हुनकर खरना भऽ गेलनि, सोने सुवर्ण भरि गेलनि। तऽ हुनका कहऽके चाही छठिमे खरनाके कथा सुनि कऽ आ तखने एकटा खर खोँटि देबऽके चाही। जेहन पहिले भेलनि तेहन किनको नहि, जेहन पाछाँ भेलनि तेहन सभके होइन, जेहन ब्राह्मणीके भेलनि तेहन सभके होइ कहि कऽ खर खोँटि कऽ प्रसाद उसरगि कऽ गोर लागि कऽ सभके सिन्दूर लगा कऽ सभके प्रसाद दऽ दियौ। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।